चला पकड़ चला कते सुंदर छलै उ कनिया जे हम चामुंडा ओम चामुंडा विष्णु नमः स्वाहा ओम चामुंडा विष्णु स्वाहा ओम चामुंडा विष्णु स्वाहा। जय त्रिकाल देव, जय त्रिकाल देव। अवाहियामि अवाहियामि स्वाहा। हाँ, आगमन हो रहा है, आगमन हो रहा है। लगता है कोई कार्य आने वाला है, आने वाला है, आने वाला है। आजा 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 आजा। जय त्रिकाल देव, जय त्रिकाल देव। आजा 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 आजा। जय चामुंडा विष्णु स्वाहा, जय चामुंडा विष्णु स्वाहा। आजा। आप ककरा हल्ला कर छै हम त एलिया। चेला बैठो बैठो चेला, मैं अपना त्रिकाल देव को पुकार रहा हूँ, अपना त्रिकाल देव को पुकार रहा हूँ। आ रहा है, आ रहा है चेला। हाँ देखो कोई कार नहीं आ रहा है रास्ते से, कोई कार नहीं आ रहा है रास्ते से। देखो आ रहा है, आ रहा है, बाबा आ रहा है, धमाका आबै छौ। आ रहा है। आने दो, आने दो चेला, उसको थोड़ा रास्ते से तुम अरियात के मेरे पास ले आओ, लेके आओ, लेके आओ। आ रहा है, आ रहा है, आ रहा है। कैस के मारा ना सोमरा ना आ रहा है। ओम क्लिंग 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 फट स्वाहा। नसरिया के चल गए भैया मारे मुंह धकैया के कहीं भूत पड़े त लागल गो गए सरिया के बैठ न कैले झूले छै एते गए बाबा कथी पहलिए बाबा गोर लगै छी बाबा। हां जीवे त पहिले हमर पुतहु छियै ई नहीं पूछू हरान को को भैले छोड़ दे दैया गए दैया गए कोन देवा देवी लऽ कऽ आयल छै नहिरा सँ मारे मुँह धऽ कऽ जान मारि के छोड़ देल बाबा गोर लगै छी ठीक कऽ दियौ एक। बाबा चेला हमरा पर आँखि गुरै छै। चेला एकरा तो कुमार देवी लागल छौ। कोन देवी छै बाबा? एकरा कुमार देवी लागल बाबा छौ। केहू ना हटा दियौ। ओहो में कथी बौकी देवी। नन्हिए टा के बच्चा छै दूध बेगर ले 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 भरि राति करै छै गै दैया ओए गै साउथिन गै सरिया के रहने गै। ओए ओकरा तोहर बात बुझतौ ई केना हेतै बाबा तऽ हेतै ना बाबा ला सब है साधन। सब समस्या का संविधान हमारे पास में है, उसका निभान हम बेसी करेंगे। ओने नहीं करते तो दाब देबे गर्दन पकड़ के चफाक नहीं रह जेते। चेला अरे बाप रे बाप गै दैया छोड़ छोड़, सीधा बैठ, कहै छी सीधा बैठ, कोन सीधा बैठ। देवा देवी लागल छै अंठा बुझाइयो। बाबा हौ की भेलो? सीधा हट, सीधा हट। जय त्रिकाल देव। ओम क्लीं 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 फट स्वाहा, ओम क्लीं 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 फट स्वाहा। शांत शांत भऽ जाउ, शांत भऽ जाउ, शांत भऽ जाउ। गै कोन बेट कौकी के बेटी कहते नहीं है हमरा पुतहु। चेला चेला पकड़ चला पकड़ चेला गै हमरा तऽ मारि देल लतो थको चेला एकरा तऽ बौकी देवी लागल छौ। रुक बाबा हौ कन सुखा गेल डर से हौ। अरे हमरो कौन दाबि देलक। जय त्रिकाल देव, बाबा जय त्रिकाल देव, जय त्रिकाल देव। बाबा कनि सरिया के देखियौ ने बैठ के यौ। ओम चामुंडाय विच नमः स्वाहा, ओम चामुंडा विच नमः स्वाहा। जय त्रिकाल देव। कहुना ठीक भऽ जाइ ओम ह्रीं क्लीं चामुंडा विच नमः स्वाहा, ओम ह्रीं क्लीं चामुंडा विच नमः स्वाहा। बाबा जे भेजने होतै सब दिन के घर में जो न गए। हमरा बुझाइया ठीक हेतै कि ए बूढ़ी माता आय बाबा सुन बुढ़िया गए कनी देर आराम करे दही। ए बूढ़ी माता आय ऐसे पहले कहियो तोरा डाँड़ तोड़ने छलो अंगना में? हाँ बाबू नहीं पूछू 6 महीना में है बाथर रही गेली। तोरा घरक पाछा में, तोरा घरक पाछा में लताम के गाछ हो। हाँ लताम गाछ पर उ बौकी रहै छौ, ओकरा काट। लताम गाछ। ओहि गाछ के जल्दी से काट के तू इएह कहै छै बलू सोमवारी में बेचबै लताम छोड़ि दियौ बलू, नहि तऽ हम तऽ कटबा देने ओहि गाछ के रहितियै। तू जल्दी से जल्दी कटवा के ओहि गाछ के तू कोनो नदी में जाके एकरा प्रभाव कऽ दे। ठीके बात कहै छै बाबा। एकरा बहुत बड़ा वएह देवी लागल छौ जे एते हराम तोरा के छौ, डाँड़ तोड़ने छलौ। आइ जे हमर बाबा कमजोर रहतै तऽ दुनू तऽ मारल जैती आइ एतऽ। हमरो लको तको भरि पेड़ अकेला 3 बेर पेट गुरगुरायल ग, 7 बेर झाड़ भऽ गेल हमरा। अबिते अबिते नहि पूछू बाबा। आ देखियौ केना हम करबै, एकरा कतऽ लऽ जेबै। बूढ़ी माता देखी ना, बूढ़ी माता 1 मिनट अभी नहीं उठते, बेहोश में पूरा, अभी पूरा बेहोश होश में थे, होश में थे, नहीं चिंता करे के, नहीं घबराए के। चला ठीक कह दियो, चला ले ए बूढ़ी माता के दही और कह दही 3 साँझ साँझ के खालिए पेट में एकरा पानी में फुला के 2 बेर पिया देते हैं। बुढ़िया ध्यान से सुन। हाँ बाबा कहू ना। बुढ़िया हमरा तऽ मन ककुलता में है जब कहिया ठीक भऽ जाए। और ठीक भऽ गेल, रुक ना सुन। तोहर पोता भोर में सुतले रहतौ तऽ ई घैंस के बुझली बाबा दिहे मुँह पिया दिहे 3 दिन लगातार। 3 साँझ ओ सुतले में पियक चाही। 3 साँझ बूढ़ी माता कहू ठीक भऽ जाए। जे चढ़ौना है ते हम एहिठाम कुटी फैयान के दऽ देबै। कल्याणे कल्याण होगा बूढ़ी माता, कल्याणे कल्याण होगा। लो पकड़ पकड़, सुतले में पिया भी है। आचरा में बान्हि लै छी। बान्हि ले जतऽ बान्हबै ततऽ। ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विष्णु नमः स्वाहा, ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विष्णु नमः स्वाहा। जय त्रिकालदेव, जय त्रिकालदेव, जय त्रिकालदेव। बाबा हो बाबा फूल पड़ के दऽ दहन। अब कहाँ बुढ़िया के फूल लौते तोड़ के कतौ सँ। अब होश में बउआ केना ठीक भऽ जाए बाबा। केना ह तोर मन? बहुत हल्का बुझाए बाबा। ठीक छ? हाँ। ल जा आराम कर। आ आँखि बड कचियाइत रहै छै बाबा। जखनी भूत पड़त आबै छै तऽ आँखि जे कचियाइ छै एते एते काँची निकलैत रहै छै। ओ मरब देवी जब मरलै बुझली तऽ ओकरा रहै आँखि उठल। सुआद एना होइ छै। जड़ के बात बुझै नहि छी बाबा। हम फूल पढ़ि के आनि के फूल दै छी, पढ़ि दिअ हमरा कनी। ठीक है, साँझ में लेके आना। जाओ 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 जाओ, उठो उठो। चला ठीक था बाबा। हाँ ठीक हो गया। चला चला। हाँ बाबा हाँ। अरे उसको तो इतना बड़ा देवी लगा था कि उसको मंत्र पढ़ते पढ़ते तो हमको इतना बड़ा खांसी उठ गया कि मत पूछो। नहीं हम ऐसा तागड़ा मंत्र मारते तो ये देवी आज उसको छोड़ के नहीं जाता। बाबा एक बात कहिया। हाँ। आइ जे वो हमरा मारियो देतै तऽ हमरा कोनो गम नहि। कथी लए बुझै छा? तते सुन्दर छलै ओ कनिया जे हमरा नजर नहि हटै छल। ओकरा खातिर हम मरि जैतियै तैयो नहि गम छलै हमरा। चट्टा के मुंह बंद कर, मारेंगे तो तोड़ देंगे। चलो जाओ थोड़ा पानी लेके आओ मेरे लिए।